जय भैरव, जय महाकाल चामुंडा, प्रकट हो। जय देवी काल भैरव चामुंडा प्रकट हो। मुर्गा पेपर कटो कुकरुकू। बाबा गोर लगै छी। बाबा के आसन पर क्यों आई हो? बाबा अहाँ ओतऽ तऽ कोनो दुखी हारी नहि आ सकै छी, बड़ दुख के मारल छी, की कहू। क्या हुआ है बच्ची? बाबा 12-14 साल बियाह के भऽ गेलै, अखन तक ले एको गो धिया पुता नहि छी। गोतिया दियाद हमरा टोला मारैत रहैया, ताना मारैत रहैया कि तो तऽ बाजिन छै, तोरा ऐ धिया-पुता बाबा नहि के छै। पास तऽ कोनो कोनो कहलक हमरा सास के कि जे ओहि कुटी पर बाजिन का नाम मत लो बच्ची, मैं बाबा खिसिया जाता है। बाबा हमर समस्या दूर कऽ दी, दुनू सास पुतोह कतऽ कतऽ नहि भटकलियै। ए बूढ़ी, कितना दिन हुआ है बेटा का शादी का? 12 बरस भऽ गेल। हाँ, 12 बरस भऽ गेलै। 12 साल में अभी तक एक बार भी नहीं हुआ है? नहि, एको गो नहि। बाबा सब बड़ा ताना मारैया कहियो। जय भैरव, मुर्गा वाले बाबा के देह पे आ जाओ। आ पकड़ा गया। की मच्छर छी बाबा? नहीं बच्ची, हाँ। लेग पीस तुम्हारे पीस। कोक को यही जलाए हुआ है। लेग पीस? हाँ। केना हेतै बाबा, कहुना कऽ के हमरा धिया पुता भऽ जाए। लेग पीस आ चाहे बैक पीस, ओ हम नहि जनै छियै। चलो बच्ची। हाँ। अब तुम्हारा हर एक इलाज मैं ठीक कर दूंगा। हाँ। हाँ। चेला अंडा दास, चेला बैठो यहाँ पे। बाबा यहाँ के पोता है? नहीं, चेला है ये। ए, चेला है, हाँ कहने हम रही। इसको कुकरुकू बाबा कुकरुकू। चेला हाँ। तुम यहाँ बैठो। चलो बच्ची। के मर जाइए बाबा? चलो कुटिया में, तुम्हारा कल्याण हो जाएगा। जय काल भैरव। मैया अहूँके पेट दुखाइ छै? हमरा नहि पेट आर दुखाइ है। दुखाइ है तऽ हमहूँ ठीक कऽ देब, हमहूँ से बबे के चेला कुकरुकू। हमरा आरके नहि पेट दुखाइ है। चला। हाँ। क्या कर रहा है? कुछ नहीं बाबा, कुछ नहीं। चलो इधर आओ। बूढ़ी क्या पूछ रहा था चेला? चेला पूछलक हन से पेट में अहूँके दर्द होइ है, तऽ हम कहलियै नहि। चेला तो है। से हमरा सासके न किछो दुखाइ उखाइ छै, तऽ देखभाल करै छी से बस, आइ तक केना किछो दुखल नहि। हमरा जे दिक्कत छै धिया पुता नहि होइ छै, कहू। अब बच्ची हो जाएगा तुमको धिया पुता। से तऽ कोखिया गुहार कऽ देलियै। चला भैबूत लाओ थोड़ा। अब ठीक है ना? हाँ, भऽ जेतै धिया पुता तकरा बाद ने। अरे हो जाएगा, हो जाएगा, 13 महीना पे जो है ना हो जाएगा। ला बच्चा। 13 महीना पर? हाँ। जय काल भैरव बाबा, मुर्गा वाला बाबा का वचन खाली ना जाए। ले पधर, आधा खा के हाँ आधा बकरी के खुट्टा में गाड़ देना, और इसमें से जो बचेगा हाँ अपने पति को खिला देना। ए बाबा का वचन कभी नहीं जा काल भैरव खाली न हो। ठीक है तो बाबा जाओ। गोर लगै छी। आनंद रहो बच्ची। चलू मैया, चलू घरे। चला मुर्गा। बाबा। हाँ चला। मौगी के ठोर के तिल लाल छला। बहुदा, हम बाबा हैं, हैं? सो देख करके पान खस पानी नहीं गिरा हमको। और इतना बार का लौंडा है तू और वो औरत को देख करके तुम्हारा जी से पानी गिरने लगा है। चलो लेग पीस बनाओ।